मागे की रे बाबू कहलियो कि जइयो बलका चचा नंगा चाची ना माछ मांगि दिए एगो पीछ माछ मांगे जेबी वो तोरा खिलाबे तू मांग दिहे तोरा दऽ देतौ देते देते अपन चाहे बलका चचा बलके चाची है तऽ देते नहि दै के रहितो तऽ तो ने नहि मारि तो सुनली नहि केना बजै है से चुपचाप सुति रह ओ नहि ता कहै छै एक बेर जाइ छियै तू बेसी बुझै छियै जाइ नहि बात मानबे तऽ मारबो धले तऽ पर हम चुप सुत और चावल कौन बनेगा पता है 48 चावल जे एते एते के होय है तकर भात बनेबै लंबा लंबा वाला चावल हाँ जे उ भात एते बनेबै त गमक जेतै पूरा टोला का पूरा टोला हमरा त तैला ताजुब लगै है हाँ कि ओकरा देखै छी दुनू माय बेटा के त हमरा तामस चढ़त रहे मन करे कि उ छाड़ा के मुड़ी पकड़ के तोड़ देतियै एहि दुआरे ने देखै छै टुकुर टुकुर ताकैत रहै छै अरे हमर वाला परतर कोई करतै बम्मा वाली वाला ए। बम्मा वाली पाई के ओते अथी नहीं मोह ताकै है खाय पिए ऐश करे है बम्मा वाली अपना सब खाय पीछे लुटबै छियै पाइ हाँ। ओ सब संजोइ के राखै उ सब बैंक बैलेंस करे है देखाबा कि लोक लंग देखाब ना त लोक हमर मजबूरी समझत ताहि दुआरे और अपन सब वाला पड़तर ए। अपना सब वाला पड़तर में नहीं सके वाला है उ सब मागे तऽ अपना तऽ खाइयो लए नहि बनेली तऽ पेल कथी खेबै एके कथी खेबऽ कोई बात नहीं बाबा एना आइ कहि न सुन न हँ आइ सुति रह पानी आनि दे नून पानि घोरि कऽ नून पानि पी कऽ सुति रह तऽ आ बिहान भोरे भोरे हम बेटाके खिचड़ी बना देबै केहन बात कहले जाए चाचिए के कहीं एक गिलास बेचिए के चावल दऽ देते उया में माछ भात खा लेब अरे नहीं देतो तो बात बात में चाची चाची किया केने छियै कला केने छी चाची चाची देखने छी कहे केहन कहे मुड़ी पकड़ के मचोड़ि देबै हमरा से मंगतै तऽ बिना मंगले में ओ नहीं ता कहते थे हमरा बड़ मन को ले मैगी माछ खाए के बड्ड मन करे हो तऽ जहिया पैसा करी होते तोहर पप्पा पैसा पठेथिन तऽ आनि देबौ लेकिन अखन तू जिद नहि कर नहि कर जिद हमरा लग जी च पानि गिले हमरा अपने चुप जाय दिन गे देखै छियै मछली के आइ सुन्दर मछली लागै है बनबै यौ छियै। तराई के बाद एकदम लाल लाल हो रहल है आइ मछली बनबै छियै काल्हि मुर्गा बनेबै और परसू परसू कथी बनेबै अंडा बनेबै तरसू बनेबै पनीर के सब्जी सब दिन चेंज करै के छै हाँ। रंग बिरंग के खाइ मीट मछली खैबै तब ने दुनू उमकबै। प्राणी के देह में गर्मी होतै तब ने अपना से उमकबै बुझाली यहाँ छेतला रहे हाँ यहाँ मुकाई बुझाइ छी चाची ने कभी हमरा एगो माछ दिया ये भैया के लाल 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 हो गेलै लाल लाल खा के तऽ हमरा चाची ए, कतऽ आबि गेली कहलू कि एगो माछ के पीछे हम लोग दिया ने खाइ ले बाप कमा के भऽ गेलौ बाप कमा के भऽ गेलौ माछ के आँय? अब का धऽ गे माछ आ मीट मछली खाय हट, अरे तू किया रे ई अन्ना नहीं सुनते तोरा जाने हम नहीं होत गोर के मरब चाची चाची तोरा के कहलकौ हमरा चाचा काहे के नहीं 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 हम नहीं देबौ मैं भेजल कौआ उ धोछी के अपना उपया नहीं तोरा कमा के खिलाइतौ मैं नहीं भेजल के मैच बच्चा खस गेलौ धोछिया के मैच चला के एलिए सुतल चले जा किया आइले माछ खा के कुत्ता बड़ मन बिलाइ के करे दऽ देबै लेकिन तोरा नहीं देबौ मछली आ मीट खाइ ला निकल ना हम तोरा नहीं देबौ कि तू आ हमर बाबू दुनू एके भेचाक ना छलिए छलिए आब नहीं कोनो अथी नहीं हां चाचा खाइ बेरी में अब संग को कोन है अब होने दबौ हम तो कहावत नहीं है नहीं खाइ तो के तू संग हागे के संग निकल इधर से निकल चल भाग भाग मेरे जो भाग आई ले तो इधर से ना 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 हां गुलाब जो है क्या कैला कला माछ बनेबै ले गेलो हमरा लग मछली ना बेला से कमा के धो दे हो अहाँ लग मछली रखले बेटा सुतल छलै तऽ हमरा लग गेल छलो मछली मांगे ला पेट में कछमी कारण भ जाए श्राद्ध हम कऽ दू एकरा हो देखो मुंह से मार के बात कर दिया पुता है ये देखो छी तू जे अगर एते हाल लगो त बेटा के किया नहीं रखै छी अपना बस में कथी ला कुत्ता बनल है भेज दै छै हमरा देहरी पर आँय हमने धोछी नहीं तन। भेजलियै त किए जाइ हो हम बोलाबे लागल यौ हाँ दियाद हमर चलू हमरा लग आउ दियादनी के छोटकी दियादनी के बजाबे लागल हमरा कोनो शौक नहीं है दिया जरे हेल मेल करे के तू गेल छली होता तू गेल छलियै गेल कैला गेली कैला गेली बीच में मना केलियौ ना मना केली एकरा सुते ले तैयार बात हमर बुझैया कैला ना मार ओकरा सा बड कहने रहे हरदम चाची चाची अरे मार के खा जेते ओकरा अगर बस चलत तो मार के खा जेते हम किया तेरा नहीं राक्षस के भी है वो। मारते हम लाते कान बगल के गज के मत दला कनैती दे दिल के हम लात लगे मार लगे देखलिए हम देखलिए केहन कठोर है केहन कठोर है आ तू हमला मारला एक एक लोग एहन रहे है कि अपना नहीं खा के दूसरों के बाल बच्चा के सामने रह बैठल तो ओकरा खिया दे लेकिन एकरा तो अंदर राक्षस घुस गेल राक्षस जना कतबो खाए पेट ने भरे तू नहीं जबी अखन के बाद ओकरा सुत भूख लागल है गे काल बना देबो हम खिचड़ी बना देबो सोच ना भी सोच नहीं के त कत से दियो बना के सोच तू अखन के बाद गेल तो मार हम देब मार देब सुत रह। नहीं ने कान नहीं ने कान रे बेटा मजबूरी है ना भूखे सुते पड़े मजबूरी है ना अगर लागल है राशन पानी घर में रहते पैसा रुपया रहते तो तोरा भूख ले नहीं सुता देतियो नहीं सुता देतियो भूख ले हम अपन बेटा ला माछ आन देतिए लेकिन पैसा नहीं है तो हम की करूँ बाबू के ज्ञान कहै छी फोन कऽ के अरे कहै छियै पर हुनका काम काज नहीं लगे तो कहाँ से की करथुन कहाँ से ते दुआरे हमर बेटा बुधियार है ना मम्मी के बात माने है ना सुति रहो ये मैं आह, बाबू एगो बात कहियो की कहै छै कहू ने ये चचा कोन एहन काम कऽ ले छै रोज के रोज देखै छै रंग बिरंग के चीज सब काटि लो एकर काल्हि कोना देखल कच्ची के माछ बनेने छलै एको बेर नहि देलकै अपना हँ। तोहर पप काका ठेकेदारी करै छथुन ने घर उर बनैके ठिका लै छथिन ओहिमे हुनका बेसी पैसा होइ छै तऽ अपन जेना जेना जे जे मन करै से से करै छथिन नहि लेकिन अपना जहिना है तोहर बाप जितने कमाइ है उतने में ने गुजारा करऽ पड़तै तऽ तोहर बेटा दोसरके देख सी कखनो नहि करिह कखनो नहि अरे कतऽ तकै छी तू माछ के देखे छलियै बाप रे बा एहन बाल बच्चा के छिच्छा छुद्दर वाला आय कोनो चीज जे हम बनाए तऽ टक लगा के दुनू माय बेटा टुकुर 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 ताकैत मोन रहत तऽ होइत रहै छै कि हाँ। बाप जे खाइ दूध से कमाइ है पानि गिरैत बाहर में सहाय उपाय नहि होइए आ हम जे कोनो चीज बनैलो तऽ नजर लगैले रहत डिठियाबैत रहत आँय जहिया जहिया ओ डिठिया दैए तहिया तहिया देखै छियै हमरा दू बेर तीन बेर भऽ जाइए आँय नहि पचैए खाना ताहि दुआरे ओ छौड़ा हमरा एक रत्ती नहि नीक लागैए एक रत्ती नहि हम तेरा तऽ सोचै भन्ने छी कि के रूपसँ कोनो भगा चीज देबै। बनाउ तऽ घरमे दुनू प्राणी बैस के आराम से खा लू ताहि दुआरे हम देखै छी एहि कता घुमि के बनाबै छी कोनो चीज एना ओकर सबके नजर जे लागि जाइए तऽ हमरा बहुत बुरा परिणाम भोगे पड़ैए बहुत बुरा परिणाम ताहि दुआरे कहली धाँइ धाँइ मछली बना लै छी एकदम लाल लाल सवेरे भऽ गेलै सकाल एकदम। खा के सुति रहब दुनिया जाय चोली के भाड़ में हमरा कोन लेना देना है दर ब्याज से जाय ब्याज से बनबै के नहि छै या कोनो अथी नहि इहे दुआरे तऽ हम चूल्हा लग कऽ लेलियै कि ओकरा सबमे रहब तऽ कहियो उन्नति नहि करब सब दिन ओकरे सबके पीछे हम बर्बाद भऽ जायब दुनू प्राणी रहब पावर बनायब अब खायब अपन खायब अपना खूब धकैल के अपन हाँ भोर बनायब तऽ साँझ तक खायब साँझ बनायब तऽ भोर तक खायब चलू बनि जेतै मछली तऽ खा पी के आराम करब अपना भूखे मरे दुनू माय बेटा ओहिसे हमरा कोन लेना देना यऽ आब उतरि गेलै माछ तोरा कैला होलिए ध्यान हाँ कैला ध्यान एमहर माँ घुर तू पहिले घुरे नि माँ घुर कल खुशबू आबै ताहि दुआरे चलि जाइ एने माँ घुर नहि तकबियो नि माँ को कैला एना करैत रहै छै कैला हे बेटा कनिको तऽ हमर बात बुझ कनिको तऽ मायके मजबूरी बुझ न आँय हमरा शौक लागल यऽ कि तोरा हर चीज ला तरसैया लेकिन अपना सबके हालत एहन छै तऽ की करबऽ जहिया पैसा खरी होतै ने तऽ हम आनि देबै आनि देबै बेटाके कहिया आनबी जुटे के सब दिन कहै छी इएह बात छै आइ बौआ तोला ई आनि देबो काल्हि ओ आनि देबो आ लेकिन कहियो नहि आनि दै छै जहिया भगवान जी अपना सबके दिन नीक करथुन ने तहिया आनि देबो तहिया कहिया भगवान दिन निकलते। पता नहीं कहिया सुनथिन माता रानी हमर पुकार, कहिया हमरा के माथा से दुख के साया हटे। मछली तरा गेलै। बहुत तरा कहली गेलै। राजा जी, हाँ। मछली गरम गरम तरा गेला, खा दूटा पीस पहिले अहाँ खा लिया गरम गरम, ठीक है? एकदम कर ओ कर कटोरा लऽ लिअ, कटोरा लऽ लिअ, हाथ पाकि जायत। लिअ, हम तोड़ै छी, अहाँ खाउ आराम से। हाँ हाँ। हाँ, आ घोराइलो ने चारि गो पीस खा ले। हाँ, लऽ लिअ। एक पीस के हाथ में पकड़, एना हाथ पका ले। हाथ में नहीं लिअ ना। नहीं नहीं। लिअ नहीं, ना। हाथे में ठीक रहतै। दूर, अहाँके हमरा मुँहे नहि लगाबैके। अहाँके कोनो बात जे हम बजै छी। ए, खाय दही में नहीं, हाथे में खा लेते। आ जखन हाथ पकत ना तखन कहबै ओ हाथ पकत तऽ बजब हमरा लग। जल्दी जल्दी खा लिअ। खाय में बड़ नीक लागै छै। अहाँ एते मछली खाइ छियै, ओन्ने देह जरे वाला के देह जरे थोकै। जे छै पानि छुए अच्छा लागे चचा के देखै छै लप लप खाइत तऽ। केहन तरायल है मछली? ए, तोरा के मस्त एकदम। गेदाय गेदाय गे हमर छैया जी, हमर लाजा जी कते हमरा प्यार कले है। एक मरते जे मुंह से कोनो चीज खसा दै छी। नहि खाउ अहाँ। 2 किलो मछली ला के धऽ देलकै। गेदाय गेदाय, हम तऽ खा के आधा जेबै। ए, खूब खेबै। खूब की, हम 10 गो पीस खैबै अखन, 10 गो पीस खेबै भोरे, 10 गो पीस खेबै। चल चचा, एगो पीछ देबै से नहि हेतौ। झूठ लागे। आरो ले लिअ ने दूटा पीस। ना ना, दो आ जोल बनतै तब खेबै। अच्छा, जल बनतै तब खैबा। हाँ हाँ। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। रे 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 छल, तोरा बात समझ नहीं आबे। मैं त कह के हमर बेटा के आपने जाबे, आपने जाबे, आपने फंसा देबो। कथी ये फंसा देबो? मार देबो एक बुका गला मर जेबो बेटा, खेत सोना मर जेबो तू। आपने जाबे। टनकी वाला सरधुआ कही के हमरा मछली में नजर गुजर लगावे लावैया। कथी कहले? कथी लगाए हमरा डेयरी पर? किया सिलेंडर लंग खाड़ छले? मछली खा लेलक हमर बेटा, मंगला हंसे। मांगे गेल छलौ, मांगे गेल छलौ, पूछ अपन बेटा से। मांगे गेल छलियै? मांगे गेल छल तू? ओते जते कह चलिए। देखे छल, देखे छल, मार लात से हमर बेटा के तोड़ देबो। डाँड़ पीठी हम तोड़ देब दुनू माय बेटा के। शुक्र मना कि घर में रहे दै छौ। अरे हमरा जखन माथा घसकतौ तब दुनू माय बेटा के निकाल के बाहर फेंक देबो। आ भैया हमरा लंग बात करेला भिख मंगा खानदान के भिख यो मंगी। सामने करै छथिन के जकरा घर में रहै छी हम, हमरो हिस्सा है एमे, हमरो हक है के एमे। से हमर घर दुआर बनल को समझली ना? जमीन तो हमरो है ना। हमरा भगवान चले त तोरो देबो दू घसका के बढ़िया से। छोट भऽ के बड़ से बात कर के तमीज नहीं आ। आ घसका के दैया कहाँ? ओ छोट के बड़ से, बड़ के कोन तमीज है? आँय, जे कोनो चीज बने है त टक लगा के ताकत रहै है। हमरा अहाँ से कोनो मतलब नहीं है, जाओ अहाँ अपन काम करू। गे हम तो जाइ छी अपने काम करे, तोर बेटा हमरा माथा के सनका दे होते आबै छै तोरा लग। धोछिया नहीं तन की भेल राजा जी? नहीं। आरो ले लिअ ना माछ। ना, भऽ गेलै, जोल बनतै तो। जल बनतै तऽ? हाँ। हाँ, की हम खाएब मछली? की खाएब? धोछबा धोछनिया सब हमरा बिठिया के धो दै है। आय जलमल डाही जलमल खाउ की सब धोछी सबके हम नहि सोहनता दै छियै। की कहै छै हमरा? की कहै छै तू? यहाँ बात सुनाबै छै हमरा? तू यहाँ बात सुनबै छै ओकरासँ? अखन नहीं मंगलिए कि ओतऽ चलिए गला बुझली हमरा देले तू भी घींच देले गाल में। हे भगवान! एकर मतलब माछ बने थे तऽ मालते हमरा देखबै तऽ। मारते थोड़ी ना रहे, केकरो कथी भऽ जाय। किया ने गेलियै? हे माता उता सने के जाई के शायद देखो नहीं चाहे हमरा, नहीं हमर बेटा के देखो नहीं चाहिए। हाँ, हम पागल भऽ गेलियै। दिया हमरा पागल खाना रांची में, चल जेबो ओतऽ रांची में भर्ती कऽ दिया हमरा। पागल कहाँ दिन हम भऽ गेलियै। अपन गलती कखन तऽ कहै छी तू कि हमर गलती है, हमर बेटा के गलती है। आज बात बात जिले बेले आ दलिया एको माछ। तू तू चुप ना, तू चुपचाप रह। आय सुनालाल के लेगी मामा, मामा एले। भैया। ओ ओ मामा एले, मामा एले, ओए ओए राम राम, मामा एले, ओए ओए। खुश रह, गोर खुश लागै रह, छै। खुश रह। की ठीक छी ना? ओ हाँ भैया, ठीक छी। केना केना आबे के भेलै ओ मामा? गोर लगै छिया। खुश रह, खुश रह। अब ना, अब ना, बता ना। बैठो ना भैया। बता ना। की ठीक छै ना? हाँ भैया, ठीक छी, लेकिन तू अचानक की अचानक बाबू? ये देखली ओकर भाई अइले ह, बुझाइ धोती फोन तोन करके की हम की नहीं तब ले ले। ओ देखियौ ने, बैग में कथी जोन सब लैले है, लेकिन देखलिए ने अखन कथी कथी लायल। की भेलै मामा? ककरो कुछ भऽ गेलै की अचानक एला? नहीं नहीं नहीं। ठीक है ना? ना। सब ना बढ़िया है। ना ना। घर पर। ठीक है। हाँ, सब ठीक हो, सब ठीक हो। ना ना के जब पेट जली हो चले छै, ठीक भेलै? अरे इलाज करवा ले, अब ठीक है। कहना हाँ बताओ, बुलेट वाले बढ़िया तरीका से। मगर ठीक है। तोरा सब मुँह किया उदास है ना? नहीं। नहीं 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 नहीं, कुछ भेलो है। कहाँ कुछ है, कहाँ? ओ मामा, बहिन, भेलै ना? देख, हम तोहर भाई छियो। नहीं। देखा ना। नहीं। देख, हम एक माय बाप के पेट से जन्मल छिए तोहर, हम हर चीज हम जाने छियो बचपन से, आ तोरा हम खेलेने छियो गोदी में। जे तोरा हम एतो तक नहीं जानबो कि तू केना खुश रह छै, केना ना खुश रह छी? तोरा सकले बता रहल हूँ, तो कुछ भेलै हन। की भेलै हन बहिन, बता ना। मामा, कुछो नहीं भेलै। चाची के गोल में देखक ने, माछ बने एकर उएह गेल छलै। हाँ, माछ बने है तऽ खिया दै छियै, खिया देबै माछ गरम गरम थरिया में परसि के। हमर भतीजा खैतै, हमर दियादनी खैतै माछ। उएह मांगे ला गेलियै ना तऽ हमरा चाची मारलक, नहीं देलकै, बुझला? चच्चो नहीं देलकै। बहिन, तू केहन भैया। काम करै छै? तू ओकरा कुछ नहीं कह, कुछ नहीं कह तू ओकरा। हमरा नहीं सबके कहब? जेहन दिन है तेहन सब बात कहे है, ओहि ला केकरो किछु नहीं कहि सकै छ। जे बहिन, आइ तोरा कुदिन होकन, एक दिन सुदिन भी होतो हैं। आर ई बहिन के की गे बहिन गे? हमरा लग आबैया बात करे ला बजे हमरा, देखियौ ने, हमरा कहै बहिन बहिन, लड़ ने जर पेटफुल्ला देवर कहैया। हमरा लग आबैया समझाबे ला। अपना बहिन के समझाबो ना जे छुद्दर वाला चाल चलल है बहिन के आ भगिना के। ठीक है, ठीक है, हम समझा लेबै, समझा लेबै हम। मामा, नहीं लगा मुँह हम एक लोग मारलक। मछली कारण तोरा मछली कारण बाते की हमरा बेटा के बड मार कान मारलक। पकड़ के कैच के आईती दो देला, गाल पर मारलक, लात लोग के मारलक। हम बाजू बाजू लोग केहन हो जाए है कन? हाँ? हम सुति रहल छौ, उठ के चलि गेली मांगे ला, आ से हमर बेटा कत मार मारलक से कुछ कह के नहीं। बच्चा एक भगवान के दाखिल होइ छै, हाँ? अरे आनो के आन दऽ दै छै। अगर बच्चा के लिलसा लागै छलै मछली में तऽ एगो डोती तऽ कोनो घटि जैतै। भगवान है तो उठा के ला जाओ ना अपना घर पर। ए भगवान के जल ढारब, ए भगवान के अगरबत्ती देखाब, ए भगवान के अड़हुल के फूल चढ़ाएब। ले जाओ अपना घर, किया गरीब खाना में छोड़ले छियै? बात सुन, हमर बहिन हमर भेगना है तो हम जरूर उठा के लऽ जेबै, आ नहीं तो जरूर यहाँ पर देखेबै। आ देखी दै छियै, ले बहिन, 1000 रुपया पकड़। पैसा कैला भैया? ये हमरा कोनो जरूरी नहीं पैसा के। केहन बात कर? तू हमर बहिन छै आ हम तोरा दै छियो पैसा। ई ले पैसा रख। आ यार बे, अब यह पैसा से अपने जब माछ मंगा के खाब की और नहीं ले। हेतै तऽ खर्ची के माछ बना लेबे। इहो रख, रख ना के कथी मुँह देखै छै? पूरा एक महीना के खर्चा होले बुआ। भाई देलकै, भाई ओकर देखियौ ने, पंचुआ से लोग सब देखा आ बहिन के देलकै हँ। अपना सबके देखा रहल छै। हाँ, अपना सबके देखाबे। एक दिन के भोज की, एक दिन के रात की, एक दिन फेर सब दिन वहे हाल रहतै, ओनते भीख मंगा वाला दशा रहतै। ए, नाम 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 नाम, अब तऽ दूगो पंचायत आबि गेलै। ओए ओए, अब तऽ खच्ची के माछ बना के खेबै। ए ए ए ए, आ माछ खाइ छी हम। देखबै खच्ची के माछ खेबै। माछ खाइ छी, देखै तऽ छै, बना लेला पाइ पाइ जेतै। देखै छै, पाइ देखै छै। हमरा सब ले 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 ले। खाइ ला के ए बौआ भेगना। चला। हाँ, ई देखी कथी तोरा ले लियो हन, हाँ? दाल मोत। दाल मोन पसंद छलो ना? हे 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 हे, देखै छी हमर मामा दाल मोत आनलकै। देखो ने। दाल मोत आनलकै। हमरा देखाबे ला आबै छै। खेब खेब। नहि खेब। राखल छै घर में। हमरा नहि तऽ घर ले ले देखो, बाप कलुआ खाइत ले। ए, हम हमरा खाइतो घर लिया। छी। बात कर लिया। केकरा की कहै छी, छोड़ दही ना। हाँ। हम जाइ छियो, बुझले? जाइ हमरा- छौ? हाँ। भैया, अच्छा रात के लग रहि जाना, जाइ छी खाना पीना सुन बनेबै न, तऽ। हम एहि दुआरे लियौ, काल्हि हमरा दिल्ली पहुँचैके यऽ है न। वहाँ का कारखाना से फोन आबि गेलै मालिकके, हमरा बुलेलकै। तेँ दुआरे तोरा तोरासँ हम भेँट करके चलै छियौ। ठीक है ना बहिन? पहुँच के हम तोरा फोन करबो। आ हे उदास नहीं रहिया, अगर कोई चीज के दिक्कत होता है तू हमरा फोन करिहा, बुझला कि नहीं? पैसा हम भेजते रहबो आ जीजा के हम फोन कर होते पर क्यों। ठीक छै भैया। ठीक है मामा, जा जा। हाँ। हाँ, गोर लगै छिया। खुश रह, खुश रह ठीक और हंसी खुशी रहिया, उदास नहीं करिया मन। नहीं नहीं, जा। अरे भगवान घर में देर से अंधेर नहीं, तोरे दिन पलटतो देखी एक। ठीक है मामा, चलै छी। ए जा। हमरा सबके देखा देखा के बहिन के नोट दै छलै, जेना हमसब कहियो बाप जिंदगी में रुपैया नहि देखने एकरा सबसे पंसुइया के बेसी हम नोट। गद्दी देखै छी। आँय, हम तऽ रोज ओहन पंसुइया देख के एने छोड़ि दै छियै। एते एते तऽ हम डेली में के बाँटै छियै, गाड़ी सब लै छियै तऽ। देखली ने, आब अपने सब नीक नीक चीज बना के खेबै। हाँ, आब कोनो तरह के दिक्कत नहीं छै। आब जे अपना सबके जला जला के खाए कन, चिल्ला चिल्ला के खाए कन, माछ चॉप मुर्गा चॉप, आब अपने सब ओकरा चिल्ला चिल्ला के खायब की। अपना सब देखावा के ला कर बेटा, जेकरा देखावा करे के तेकरा कर दही, लेकिन दुनिया में सब इंसान एके रंग के नहीं होई। कियो सब्सक्राइबर बाबू सही ने कहलिए, सबके मन एक रंग के नहीं होई। केकरो मन में रहे पाप त केकरो मन में नेकियो रहे। देखलिए ने वहिला केहन छले हमर दियादनी, कते देख देख हमरा जरे छले, लेकिन ओते हमर भैया हमर नैहर साहब को हमरा मदद केलखिन, कते मदद केलखिन। घर में कुछ नहीं छले तब हमरा पैसा दऽ कऽ गेलखिन, ओहन समय में मदद केलखिन। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर एहन कोइ व्यक्ति रहे, चाहे अहीँके दियादे फरीक में किया नहीं रहे, ओकरा मदद करू, ना कि हिनका जी का ताना मारल करू। अगर बेचारी पहले से मतलब लचरल रहते, अहाँ सब ऊपर से ताना मारबै तऽ फेर ओ केना के जीते। ताहि दुआरे ताना मारे के बदले उनका सहारा दू, ताकि वो हिम्मत से जीते, हिम्मत कऽ कऽ।